नमस्कार, हम छी अक्षय। अपने लोकनि देखब शुरू कऽ चुकल छी मिथिला चैप्टर पर पॉजिटिव मिथिला, मने चौबगली से बढ़ि रहल अधला खबर अर्थात निगेटिव न्यूजक दबावक बीच दिनक शुरुआत एकटा नीक खबर सँ, मने भोरे भोर पॉजिटिव मिथिला। मिथिलाक लोक के अब डीएनए टेस्ट करेबाक लेल बाहर जेबाक बेगरता नहि हेतै। आ से हम एहि लेल कहि रहल छी जे हालहि में भेल नीतीश कैबिनेटक बैसार में बिहार सरकार मिथिला प्रक्षेत्र के डबल उपहार देबाक घोषणा केलक अछि। असल में राज्य में दिनानुदिन बढ़ि रहल यौन शोषण से संबंधित आपराधिक घटनाक संग मृतकक पहिचान सत्यापित करब, बच्चाक चोरी, अदला बदली आ प्रतित्व मातृत्व मामलाक जांचक उद्देश्य सँ मिथिला प्रक्षेत्र में अब दूटा क्षेत्रीय विधि विज्ञान प्रयोगशालाक स्थापना कयल जेतै। वह एकरा एना कही जे मिथिला प्रक्षेत्रक भागलपुर आ मुजफ्फरपुर में डीएनए जांचक एक एकटा यूनिट बैसायल जेतै, जाहि लेल बिहार सरकारक कैबिनेट 14 टा पदक सृजन के अपन स्वीकृति दऽ देलक अछि। से कहल जा सकैए जे प्रस्तावित डीएनए लैब शुरू भऽ गेलाक बाद एहिठामक लोक के डीएनए सैंपल हैदराबाद पठेबाक बेगरता नहि रहतै। जनतब दी जे एखन धरि बिहार में एकोटा डीएनए लैब नहि अछि, जाहि कारणे डीएनए टेस्ट करेबाक लेल बिहार से सैंपल हैदराबाद पठाओल जाइत रहल अछि। सो उम्मीद छै जे भागलपुर आ मुजफ्फरपुर में डीएनए लैब तैयार भऽ गेलाक बाद एहि समस्या से त्राण भेट जेतै। एहिठाम इहो बुझब जरूरी छै जे आखिर ई डीएनए होइत की छै। तऽ अपने लोकनि देखैत हेबै जे फिल्म आ कि सीरियल में कोनो क्रिमिनल के असल पहिचानक लेल ओकर डीएनए टेस्ट के सहयोग लेल जाइ छै। से डीएनए मनुखक शरीर के एकटा बहुते जटिल संरचना होइ छै जे हमरा लोकनि के माय बाप आ कि पूर्वज अर्थात पुरखा सँ विरासत में भेटैत अछि। जनतब दी जे सब मनुखक डीएनए मारिते रास मामला में एकदम यूनिक होइ छै। सहज अर्थ में कही तो कोनो इंसानक डीएनए सँ ओकर पछिला पीढ़ीक जानकारी भेटैत छै। से एकर सैंपल के मैच कऽ कऽ मनुख मनुख में संबंधक सटीक जानकारी भेटैत छै। से डीएनए जांच करबाक लेल सैंपल के रूप में इंसानक खून, लार, थूक, नह, केश, दांत, हड्डी, यूरिन आ वीर्यक इस्तेमाल कयल जाइत अछि। एकर अतिरिक्त कोनो इंसानक डीएनए सैंपल ओकर दस्ताना, कपड़ा, यंत्र, हथियार, टूल्स, मास्क, टोपी, sexual assault evidence kit, undergarments, bed, गंदा कपड़ा, काटल वा टूटल नह, कप, बोतल, सिगरेटक बड्स, टूथपिक, टूथब्रश, चेहरा पोछि कऽ फेकल गेल रुमाल वा नैपकिन, कंघी, कंडोम, चश्मा, लिफाफ आदि सँ लेल जा सकैत अछि। आ जानकारी इहो जे एकर एनालिसिस 6 चरण में होइत छै, जाहिमे कम से कम 2 हफ्ताक समय लगैत छै। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। कैमराक पाछा सँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। अहाँ सबक दिन शुभ हो ताहि कामनाक संग एखन दिअ विदा। नमस्कार।